एतबा टा के छौड़ा आगाँ मे छै, एना के दुनू जेबी मे हाथ दऽ कऽ कुड़ियबै छै। हम जे कहलियै कनिया ओकरा बुझै हमरे बारे मे कहै छै। एकटा एतबा छौड़ा बाप के कहलकै बाबू यौ हमर बियाह करा दिअ। कहलकै बियाह करा देबो, एखन तऽ नामे लिखा देलियौ स्कूल मे, पढ़मे लिखमे तहन ने बियाह करा देबो। नहि कहियो तऽ करेबे करबै, नहि हमरा आइए करा दिअ। कहलकै कतौ लड़की तकबै तहन ने बियाह करेबै रौ। कहलकै किया हमरा लड़की तकले कतऽ रौ? तऽ किया अपने अंगना मे, अपना अंगना मे कोन लड़की से तोरा लव चलै छौ रौ? तऽ कहै छै किया मैया से, मने मैया मने दादी से रौ। तऽ हाँ, अरे तू हमरा my से बियाह करबी? आ कि छौड़ा कहै छै किया अहाँ हमरा my से बियाह केलियै से? तो से कहलो रे बच्चा एखन दिन भर दूर छौ, एखन तऽ बाबुए ने औकी लगबै छौ। आउ कार्यक्रम कार्यक्रम बनाबी। और मंच पर श्रीमती उषा पासवान के पहले कहने रही जे मिथिला के कलाकार संकुल देशन कलाकारी के मंच पर उपलब्ध गई है। ताहि के भवन नृत्य बेहद संतुलन के नृत्य लगभग 17-18 का घड़ा के संग मंच पर विविध मुद्रा में नृत्य